कमिटीके केओ छथिन नहि ओ जे पूजा कयल जाइ छलखिन हँ, हमहूँ सब सुनने छियै जे केओ बहेरीके छलखिन हँ पंडीजी जे जाइत रहथिन पूजा करैके लेल, अहीं सबके कथा अनुसार, बुझलियै, कथना अनुसार, लेकिन एहन कोनो बात नहि छलै, बुझलियै। दरभंगा महाराज के कुंवर साहब लऽ गेलखिन कतऽ, राजनगर, जे राजनगर मे एखन मूर्ति स्थापना कयल छथिन। आ एहन कोनो विवाद नहि भेलै। ओना कहल जाइत छै कर से कर्म करहु विधि नाना, आ मन राखै जा कृपा निधाना। जाहि समयमे हिनकर स्थापना भेलनि हँ ओहि समयमे महाबदी महाकवि विद्यापतिके पाँचमा पूर्व पुरुष छलखिन हँ, जाहि समयमे ने हाबीके उत्थान छलैए आ ने नवादाके उत्थान छलैए, सैन्य वंश चलै छलै हँ, ताहि समयमे हिनका पद्मावतीके द्वारा स्थापना कयल गेल छलै हँ। आ ई मूर्ति जँ अहाँ नवादा गेल हैब तऽ देखने हेबै एक ठमा जे जगह पीढ़ी बनल छै, लेकिन एहन नहि, हिनका दुनू मूर्तिके नीचाँमे कील लागल छै, सिंहासनमे छेद कयल छै जे पिला देल गेल छै आ दीवालके सहारे सटा देल गेल छै। तऽ ताहि दुआरे यदि एहि मूर्तिके ओहिठमा स्थापना कयल जाय तऽ मूर्ति स्थापित भइए नहि सकै छथिन। तऽ ई जे किछु छै से दंत कथा कहै छथिन। अच्छा, मतलब ई जे अहाँ बात कहि रहल छी ई तऽ नवका बात एकटा सामने आबि रहल छै। अहाँ कहि रहल छियै जे नवादामे जे भगवतीके ओ आसन जकाँ जे बनल छथिन आओर पत्थरके मूर्ति विराजमान छथिन ओहि जगह पर मे, ताहिठमा ई भगवती जे छै से ओहिठमा मैच नहि खा रहल। एडजस्टे नहि कऽ सकै छथिन, बुझलियै कि ने। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिल में। एखन हमर सबके मौजूदगी हाबीडीह में आई। बता दी जे एहिसँ पहिने जखन हमसब नवादा से माँ हैहट के धामक इतिहास के जखन हमसब अहाँ सबके बीच साझा करैके सोचलहुँ तऽ ओहिमे हमरा सबके दूटा भाग आयल छल। चूँकि भगवतीके आसने टा नवादामे छनि लेकिन हाबीडीहमे माँके प्रतिमा छनि, तऽ एहिठिमाके बिना वीडियो जे छै से अधूरा रहतै। तऽ तैँ आइ निहारलहुँ हमसब जे हाबीडीहसँ सेहो अहाँके जे छै सबटा चीज अहाँके देखाबैके प्रयास करब। बता दी जे ई हाबीडीह हैहट धामके ओ धाम छै जाहिठिमासँ जाहिठामक एकटा भक्त जे छै से नित्य दिन नवादा माँ हैहट धामके माँ हैहट भगवतीके पूजा करैके लेल जाइ छलखिन। आओर जखन हुनकर धीरे धीरे अवस्था कम भेलनि, चलल फिरल कम होइ छलनि या आँखिसँ जे छै से देखेनाइ कम भेलनि, तखन मान्यता ई छै जे माँ भगवती जे छै से स्वप्न देलखिन जे तू हमरा अपने गाँव जे छै से लेने चलऽ। आओर तकरा बाद पता चलल, जखन ओहि वीडियोमे देखबे केने रहियै, जखन बात केने रहियै हमसब, तऽ पता चलल रहए जे ओहि दिना खूब रास आंधी तूफान सब सब किछु रहै, लेकिन तकरा बावजूद ओ भक्त माँ भगवतीके ओहि प्रतिमाके ओहि मूर्तिके लऽ कऽ एहि जगह पर मे आयल छथिन। जे चूँकि बाम स्कंध नवादामे गिरल रहनि, तो जे कांधाके आकारके जे प्रतिमा छनि माँके से हाबीडीहमे एखन विराजमान छथिन। हम सहयोगीके कहबनि जे एक बेर चारू कात अहाँके मन्दिरके दृश्य अहाँके देखा देता जे की भव्य मन्दिर एहि जगह पर मे छै से बनल छै। बाकी अहाँ सबके चलै छी और मन्दिरके जे छै भगवतीके दर्शन कराबै छी। एहिठमा जे पूरा प्रारूप छै तकर अहाँ सब गोटाके दर्शन कराबै छी और तकरा बाद एहिठमा पुजारी जी संग हमसब जे छै से बातचीत करब। हम सहयोगीके कहबनि धीरे धीरे आगू आबैके लेल और माँ भगवतीके दर्शन हमसब चलै छी और करब। चूँकि जखन हमसब नवादामे एहि चीजके पूरा वर्णन केने रही, ओहिठामका पुजारी जी संग हमसब बातचीत केने रही, तऽ हमरा सबके ई सामने आयल छल हन। और ई एकटा जे छै से बहुत पुराना इतिहास रहलैए माँ हैहटके। तऽ नवादासँ भाग एक अहाँ सब देख लेने छी। आइ हमसब हाबीडीहमे पहुँच गेल छी। हम सहयोगीके कहबनि आगू आबथि आओर सबसँ पहिने अहाँके माँ भगवतीके दर्शन करेबाक प्रयास करब। माँके जे रूप छनि, चूँकि नवादामे तऽ रूप नहि देखैके लेल भेटै छनि, ओहिठमा आसनके पूजा होइ छै, लेकिन एहिठमा जे माँके वास्तविक रूप जे छनि से एहि जगह पर मे विराजमान छथिन। हमसब अन्दर चलै छी आओर अहाँके सबटा चीज देखाबै छी। एखन अहाँ सबके माँ भगवतीके दर्शन करा रहल छी। चूँकि पहिने अहाँ सबके बतेलहुँ जे नवादामे जे पूजा होइ छै से माँके ओ आसन जे छनि तिनकर पूजा होइ छनि, लेकिन भगवतीके जे स्वरूप छनि से हमरा सबके हाबीडीहमे देखैके लेल भेटैत अइ। आओर ई देख रहल छियै सुन्दर जे छै से एहि नवरात्रिमे बहुत सुन्दर जे छै से अन्दर पूरा सजायल गेल छै आओर माँके प्रतिमा ओहिमे जे छै से ओ मण्डप टाइपमे बनल छै, ताहिमे विराजमान छथिन। आगू दूटा बाघ जे छै से बाघके सुन्दर तस्वीर देखा रहल यऽ, प्रतिमा छै। ताहिके पाछूमे माँ भगवतीक सुन्दर सन जे छै से रूप छनि आओर माँ भगवती एहि जगह परमे विराजमान छथिन। हमसब पंडित जी संगे जे छै से बातचीत करब। पंडित जी, बहुत बहुत स्वागत है अहाँके। बाजू। एहिठामका चूँकि नवादामे जखन हमरा सबके इतिहास सामने देखै छियै तऽ ई बुझै छियै, मानि लिअ जे ओहिठमा माँके जखन शिव पुराणके बात होइ छै तऽ ओहिठमासँ बामा स्कन्द गिरल छलखिन यऽ, तऽ नवादामे वएह चीजके सिंहासन छै आओर पूजा होइ छै। आ ओहिठमासँ हमरा सबके एकटा चीज जे चर्चा बाहर सुनै छी जे एकटा एहि गामक भक्त छलखिन यऽ आओर एक दिन बहुत अवस्था जहन भऽ गेलनि तऽ हुनका भगवती स्वप्न देलखिन जे छै से अपना अपने ओहिठमा हमरा लेने चलऽ, तू नहि आबैमे सक्षम छऽ। तऽ तकरा बादके कहानी हमरा सबके ओहि कात नहि सुनऽके लेल भेटैए। ओहिठमाके बाद की केना छै से चाहब जे अपने बताबी। जी, एगो बात छै, जाहि समयमे हिनकर स्थापना भेलनि हँ ओहि समयमे महाबदी महाकवि विद्यापतिके पाँचमा पूर्व पुरुष छलखिन हँ। जाहि समयमे ने हाबीके उत्थान छलैए आ ने नवादाके उत्थान छलैए। हिनकर स्थापना केला लगभग 700 वर्षसँ ऊपर भऽ गेलै। हिनका चरण पादुकामे एगो श्लोक लिखल छै, ओहि श्लोकसँ मालूम पड़ै छै कि जे नहि हिनका जे छै कि ने से भगवतीएके नामसँ जे छै कि ने से अन्त शुरूके अक्षरसँ हाबी पड़ल छै, है हत देवी हाबी, आ डीह छै ताहि दुआरे हाबी डीह। ओना हिनका श्लोक जे लिखल छै चरण पादुकामे, ई अहाँके विश्वविद्यालय अथी छै, लाइब्रेरी छै ने, ललित नारायण विश्वविद्यालयके लाइब्रेरी, ओहिमे एगो पुरातत्व विमर्शके एगो किताब छै, ओहिमे अंकित छै, बुझलियै, जे ई जे छै से ई बहुत पुरान छथिन, लगभग 700 वर्षसँ बेसी भेल छनि। श्लोक एहन छै, अवधे नेत्र शशांक पक्ष गणिते श्री लक्ष्मण लक्ष्यापते मासी श्रावण शंख के सुविदिते कर्मादित्य बेहता सौभाग्य देव्या गया। एहि मतलब कनि हम शॉर्ट भऽ कऽ देलहुँ अहाँके। जखन सैन्य वंश चलै छलै हँ ताहि समयमे हिनका पद्मावतीके द्वारा स्थापना कयल गेल छलै हँ। आ ई मूर्ति जँ अहाँ नवादा गेल हैब तऽ देखने हेबै एकठमा जे जगह पीढ़ी बनल छै, लेकिन एहन नहि, हिनका दुनू मूर्तिके नीचाँमे कील लागल छै, सिंहासनमे छेद कयल छै जे पिला देल गेल छै आ दीवालके सहारे सटा देल गेल छै। तऽ ताहि दुआरे यदि एहि मूर्तिके ओहिठमा स्थापना कयल जाय तऽ मूर्ति स्थापित भइए नहि सकै छथिन। तऽ ई जे किछु छै से दंत कथा कहै छथिन। अच्छा, मतलब ई जे अहाँ बात कहि रहल छी ई तऽ नवका बात एकटा सामने आबि रहल छै। अहाँ कहि रहल छियै जे नवादामे जे भगवतीके ओ आसन जकाँ जे बनल छथिन आओर पत्थरके मूर्ति विराजमान छथिन ओहि जगह पर मे, ताहिठमा ई भगवती जे छै से ओहिठमा मैच नहि खा रहल। एडजस्टे नहि कऽ सकै छथिन, बुझलियै कि ने? यदि अहाँके देखबाक हुए तऽ बस फोटो देखबियौ ओतऽसँ आ हम अहाँके देखा दै छी। कते मोट सिंहासन छनि, ओहिमे छेद छै आ छेदमे ओ कीलके पिलाके दीवालके सहारे सटा देल गेल छै। एहन कोनो ओतऽ जे छै से देखाइ नहि दै छै, बुझलियै? तऽ इएह बात सब छै। आ ओ किछु कहै छै ताहिसँ हमरा मतलब नहि यऽ आ हमरा हाइलाइट नहि करबाक एहि चीजके, बुझलियै? बस भगवतीके पूजा आराधना भऽ रहल छै आ लगभग लगभग भगवती एनाही चलैत घिचैत चलथिन, बुझलियै? ओ सब पेपरो तेपरोमे किछु किछु दैत रहै छथिन, बुझलियै? ई लगभग कतेक साल पुरान गप छै, एहिके किछु अंदाजा यऽ? यऽ, 1342 ईस्वीमे हिनकर स्थापना भेल छलनि पद्मावतीके द्वारा। 1342 ईस्वी? जी जी जी। आब अहाँ जोड़ि लियौ कते दिन भेल हेतनि हिनका। जहन सैन्य वंश चलै छलै हँ, जखन महाकवि विद्यापतिके 5 पूर्व पुरुष छलखिन हँ, बुझलियै, तखन, बुझलियै, उल्लेख छै ओहिमे, बुझलियै? मतलब एकटा चीज आओर हमरा सबके सामने आबैए, जहन एहिठामका हमसब स्थानके बात करै छियै, डीह छियै आओर एहि डीहके जखन हमसब बात, चूँकि पूरा गाँवमे ई ऊँचगर जगह छै, तऽ हमसब सुनै छियै जखन एकरा मानि लिअ माटि ताटिके काटैके गौआँ सब जे छै से काटै छलखिन यऽ तऽ एहिमे से बहुत रास धन सब जे छै से मटका सब, सोनाके मटका सब एहिमे से निकलै छलैया। आइ अहाँ देखैत हेबै जे जतऽ जतऽ डीह खोदल जाइ छै ओहिठमा तऽ तमाम मूर्तिए निकलै छथिन, जाहिमे सूर्य नारायणके मूर्ति हालेमे निकललखिन हँ। एहिसँ पहिले अहाँके पार्वती, महादेव आओर गणेश जीके मूर्ति सेहो निकललखिन हँ। ई सब मूर्ति सब निकलैत रहै छै। यानी एहिठुमका खोदाइमे जे छै से बेसी भगवानेके मूर्ति सब निकलै छै। जी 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 जी। आ एहिठमा जे छै जे बाधक नाम जे राखल गेल छै ओहि हिनके सबके कोनो एहन छलनि हँ ताहि दुआरे नाम लिखल छै। जेनाकि एगो छै, एगो कोन पोखरि छै, भागीरथी पोखरि छै, बुझलियै? ओहिठमा स्नान करैके लेल सब छलखिन। एगो सन्यासी, ओतऽ सन्यासी लोक रहै छलखिन हँ। एकटा एहि तरहक जे छै से अहाँ पत्रिका देब अहाँके पढ़ब, बुझलियै, एहिमे सब ज्ञान भऽ जायत अहाँके, बुझलियै। अच्छा, एकटा चीज आओर हमसब सुनै छियै जे एहि जगह पर एहि मन्दिरमे एकटा इनार छै आओर ओहि इनारके जे जल छै से आधा मीठा जल होइ छै, आधा खारा जल होइ एहन छै। बात नहि छै। ओहि 3 जगह पर सब जे जल भरबै कि ने, एक जगह जे जल भरबै पूरब साइडसँ तऽ सफेद भात बनत, बुझलियै। अच्छा, मतलब ओहि लऽ कऽ जे चावलके रान्हल जाइ छै ताहिमे भातमे डिफरेंस होइ आ छै। पश्चिमसँ भरबै जेना गम्हरीके चाउरके भात होइ छलै हँ लाल, तेना हैत। आ दक्षिणसँ भरबै तऽ ओ अहाँके पियर भात हैत। आ एहि इनारके पानिसँ अगर बूटक दालि बनबैत बनबैत 3 दिन तक सिझाबैत रहियौ कूकरमे तऽ सिझत नहि। मतलब बूटके दालि एहि जलमे नहि सिझै छै। दोसर गप ई, जखन बैसाख होइ छै तऽ एहिमे पानि बढ़ै छै, बुझलियै, आ जहन भादव होइ छै तहन घटै छै। मतलब ई तऽ गजबके इतिहास जे छै से इनारके पाछू निकलि रहल छै। ई एकर पता अहाँ सबके कहिया से चलल? ई सब तऽ हमसब तऽ हमर पूर्वजे ने पूजा करैत आबै छथिन। मतलब वएह सब जे कहलखिन तऽ ताहि पर मे अहाँ सब एकरा एकरा कहियो ट्राई केलियै अहाँ सब एहि चीज के? हमर एखन 61 वर्ष भऽ गेलैए आ हम जन्मेसँ एखन बाबे लगमे रहै छी, बुझलियै, आ पढ़लियै लिखलियै कनि मनि, लेकिन बाबे संगे सत्संगमे छलियै। नहि तऽ इनारक जे जल दऽ कहलियै, एहि चीजके केओ गोटा ट्राई केलियै? हम अपने ट्राई केलियै। अच्छा, अहाँ अपने ट्राई केने रहियै। दोसर गप ई, जँ अहाँ कतबो खेने छी, कतबो भोजन टाइट केने छी, अगर एक लोटा जल पी लिअ तऽ आधा घंटामे कतऽ चलि जायत कोनो पते नहि चलत अहाँके। नहि, ई बात बहुत रास बहुत बड़का बात जे छै से हमरा सबके सामने आयल हन आ ई एकटा जे छै से हमरा सबके लेल ब्रेकिंग न्यूज आओर शॉकिंग न्यूज सेहो कहियौ जे शॉकिंग न्यूज अछि जे एतेक दिन जे छै से मानि लिअ सब आदमी कहै छलखिन जे नवादासँ भगवती आयल छथिन, लेकिन एहिठमा एकटा नव बात हमरा सबके सामने आयल हन। दोसर बात जे एहिठामका डीहके लऽ कऽ जे छै से जे बाहर चर्चा चलै छै ओ चीज हम पुछलियनि जे हमरा सबके जे बाहर सुनै छलियै ताहिके अनुसारे ई रहै जे एहि डीहके जखन खोदाइ होइ छलैए तऽ खजाना मिलै छलैए, लेकिन एहिठमा जखन एलहुँ हँ तऽ पुजारी जी एकटा ताज्जुबके बात कहलथि यऽ जे एहिठमा जखन खुदाइ होइ छै तकरा बाद खाली एहिठमा जे छै से विशेष मूर्तिए भेटै छै, भगवान देवी देवताके जे छै से प्रतिमा निकलै छै। दोसर बात, तेसर एकटा चीज जे छै से एहिठमासँ प्रसिद्ध छलैए जे इनारमे जे जल छै ओ इनारके आधा जल खारा होइ छै, आधा जल मीठा होइ छै। तऽ अहू चीजके एखन पंडीजी कहलथि जे ओकर पुबारी कातसँ जल भरबै तऽ ओहिमे भात जे रान्हल जाइ छै, चावलके जहन पकायल जाइ छै तऽ भात बनै छै आओर ओ भात जे रान्हल जाइ छै तऽ ओ अलग अलग कलरमे सब साइड सब कलरमे होइ छै। ई एकटा नवका चीज छै जे एहि चीजके जे छै से बाहर नहि चर्चा छलैए। एखन हमसब मन्दिरके प्राङ्गणमे छी आओर पंडीजी सङ्गे हमसब बातचीत करब जे कै कात खोदाइ भेलै, कै कात की केना भेलै सबटा चीज। पंडीजी, कै कातसँ जे छै से ई डीहके खोदाइ भेलै आओर की किम्हर किम्हर जे छै कोन कोन मूर्ति सब निकललै? ई डीह एते पैघ छलैए जे रोड पर दऽ जे हाथी जाइ छलै ने तऽ ऊपरसँ देखाइ नहि दैत छलै, एते गहीर तरहारा छलै ओ पूरा। मतलब हाथी पर मे बैस कऽ जे रोड के नीचा जाइ छलखिन या आदमी तऽ ऊपर से नहि, अगर ऊपर से चाहथिन कि जे हाथी के देख ली हम तऽ एते नीचा रास्ता छलैए, ओहि रास्ता पर मे हाथी चलैत रहै तऽ हाथी देखाइ नहि दैत छलैए, बुझलियै। एते ओकरा तरहारा कहल जाइ छै, रास्ता तरहारा, ताहि दुआरे आदमी सब ऊपर दऽ कऽ चलैत रहथिन लोक सब देखैके लेल, बुझलियै। आ ई डीह बड़ पैघ छलै, आब धीरे धीरे कटैत कटैत आब एहि स्थितिमे पहुँच गेलैए। आ जे महरसँ अहाँ खोदबै, बुझलियै, सामने देख रहल छियै जे ई जे बता रहलखिन यऽ हमरा सबके जे ई डीह ओतेक ऊँच रहै जे एहि पर सँ हाथी हाथी जे छै से नहि देखाइ छै। हालाँकि हम सहयोगीके कहबनि एखनो देखेता, एतेक सीढ़ी ओ जे छै से बनायल छै, यानी छतके एक मंजिलसँ अधिक हमरा सबके देखऽके लेल भेट रहल यऽ जे एक मंजिल अर्थात 14 फीट 13 फीट जे छै से जगह पर मे हाइट छै। एहि मंदिरके ठीक सामने दक्षिणमे ओहि मकानके पाछूमे खोदाइ भेल छलैए तऽ पार्वती, गणेश आओर शंकर जीके मूर्ति मिलल छलखिन हेँ, शंकर जीके लिंग मिलल छलखिन हेँ आओर मूर्ति मिलल छलखिन पार्वतीके आओर गणेश जीके, जे गणेश जी एखन कमार पोखरिवला उठा कऽ लऽ गेलै आ पार्वती हनुमान नगर उठा कऽ लऽ गेलै आ महादेवके हमसब मन्दिर बना कऽ स्थापना कऽ देलियनि, बुझलियै। आ ओकर बाद जे छै से एहि डीहके पश्चिम साइडमे ओ तालाब छै, ओकरा खोदल गेलै तऽ सूर्य नारायण भगवानके मूर्ति मिलल, जेहो मन्दिर बना कऽ स्थापना कयल गेलै। जतऽ खोदल आ मन्दिरके अन्दरमे जे किछु देवता छथिन खोदे क्रममे जे फूटि गेलखिन, भङ्ग भऽ गेलखिन, तऽ आब ओ कतहु फेक देबै से तऽ बढ़िआँ नहि हेतै, तऽ हुनका मन्दिरमे स्थापना कऽ देल गेल छै आ चिन्ह देख कऽ नामकरण हुनका कऽ देल गेल छै। ई विष्णु भगवान छथिन, ई गणेश जी छथिन, ई चंडिका छथिन, कमला छथिन, सूर्यनारायण छथिन, इएह छै। अच्छा, हालेमे हमसब जखन नवादामे वीडियो बनेने रहियै आ पुजारी जी संगे हमसब जखन बात केने रहियै, तऽ ओहिठमा हमरा सबके एकटा चीज बात सामने आयल छलै जे जखन जे माने ओहिठामका मान्यता छै ताहिके अनुसार, चूँकि अहाँ तऽ एहिठमा से गप कहलियै जे हमहूँ सब एहि चीजमे शौक छी, चूँकि जानकारी नहि छलै हँ। ओहिठमा हमसब सुनलियै जखन एहि गाँवके भक्त भगवतीके मूर्ति लऽ कऽ एहि जगह पर मे आबि गेलखिन, तकरा बाद दुनू गाँवके बीचमे छै से विवाद हुअ लगलै। तहन भगवतीए स्वप्न देलखिन जे कथी लए तू सब मारि करै छै, हम दुनू जगह विराजमान छी, हमरे आज्ञा आदेश पर मे छै सो भक्त हमरा लऽ कऽ गेलथि। देखू, सबसँ पहिले तऽ ई जे हाबीडीके केओ छथिन नहि, ओ जे पूजा कयल जाइ छलखिन हँ, हमहूँ सब सुनने छियै जे केओ बहेरीके छलखिन हँ पंडीजी जे जाइत रहथिन पूजा करैके लेल, अहीं सबके कथा अनुसार, बुझलियै, कथना अनुसार। लेकिन एहन कोनो बात नहि छलै, बुझलियै। एहिठमा जे छै से जहियासँ हमसब सुनैत एलियैए, खैर हमरा तऽ भेल 61 वर्ष भेलै, लेकिन हमर कए पूर्वज एहिठमासँ मने पूजा कऽ कऽ हटि गेलखिन, स्वर्गवास भऽ गेलखिन। एखन हमर नम्बर छै, हमरो नम्बर, हमहूँ एहिमे अगिला साल हम रिटायर कऽ जेबै, हमर बेटाके नम्बर छै, बुझलियै। तऽ जे कहैत एलखिन से बुझैत एलियै एखन तक, बुझलियै। एहन कोनो बात नहि छै, बुझलियै। हम तऽ कुल मिला कऽ ई कहलहुँ जे अहाँ नवादाके वासीके पुछबनि जे ओ मूर्ति गेलै कतऽ, तऽ ओ संक्षेपमे कहता अहाँके, ओ जे छै से दरभंगा महाराजके कुंवर साहेब लऽ गेलखिन कतऽ, राजनगर, जे राजनगरमे एखन मूर्ति स्थापना कयल छथिन। आ एहन कोनो विवाद नहि भेलै। ओना कहल जाइत छै, कर से कर्म करहु विधि नाना, आ मन राखै जा कृपा निधाना। यदि अहाँ कर्म करबै तऽ फल मिलबे करत, चाहे जतऽ कल करी कर्म, बुझलियै। तऽ जे भगवती तऽ दुनू एके छथिन, भगवती तऽ अलग तऽ नहि। भगवती माँ तऽ एके छथिन। तऽ आब हम अहाँ केओ पार्वती के रूप में पूजै छियै, केओ गौरी के रूप में पूजै छियै, केओ शेरावाली के रूप में पूजै छियै, केओ काली के रूप में पूजै छियै। भगवती अहाँ मोन से कतौ कोनो देवता के पूजबै तऽ फल मिलबे टा करतै। बिल्कुल, ई बात तऽ एकदम सत्य छै जे देवी देवता एक छथिन, रूप अनेक छनि। जिनका श्रद्धा होइ छनि जाहि रूप के पूजै के ताहि रूप में पूजै छथिन ओ सब, बुझलियै ने। आ निश्चित छै हुनकर मनोवांछित फल मिलबे टा करै छनि। ओना एकरा सिद्धिपीठ कहल गेलैए। हँ, सिद्धिपीठ कहल। जी जी जी, एहिठमासँ आइ तक केओ खाली हाथ वापस नहि गेलैए, बुझलियै। 100% तऽ नहि कहि सकै छी, किएक तऽ हम देखलियै 100% कतहु रिजल्ट नहि अबै छै, लेकिन ई पक्का छै एतऽसँ केओ खाली हाथ वापस नहि गेलैए। सुनि रहल छियै एहिठामका जे छै से नव नव बात हमरा सबके सामने आयल हन, हाबीडीहमे जानै लू। अच्छा, एहिठमा अनदिना केहन प्रकारके भीड़ भाड़ सब रहै छै? अनदिन एहिठमा सब दिन एतऽ बलि प्रदान प्रथा छै, एहिठमा बलि प्रदान प्रथा छै। ओहि बलि प्रदान प्रथामे एकादशीके छोड़ि कऽ बाद बाकी सब दिन बलि प्रदान होइ छै। आ बलि प्रदान कम मात्रामे नहि होइ छै, बहुत बेसी मात्रामे होइ छै। हमरा बुझलासँ कम से कम कम से कम नहि किछु तऽ 80 85 80 85 बलि प्रदान। एकादशी के छोड़ि कऽ सब दिन एहिठमा बलि प्रदान होइ छै। 3 दिन, 3 दिन आवाज जाइ छै। 3 दिन पक्का छै, सोम शुक्र बुध, एहि 3 दिन बेरागन कहल जाइ छै, बुझलियै। एहि 3 दिन जे छै ने, यदि एकादशी पड़ि गेलै 3 दिनमे तऽ बलि प्रदान नहि हेतै, नहि तऽ बलि प्रदान हेबे टा करतै। एगो तिथि निर्धारित छै। तऽ एहिठमा जे छै से पंचमीसँ शुरू होइ छै बलि प्रदान दशहरामे, आओर नवमी तक होइ छै। दशमीके यात्रा दिन नहि होइ छै बलि प्रदान, एकादशीके नहि होइ छै, अन्यथा सब दिन बलि प्रदान होइ छै। अच्छा, एहि गाँवके पॉपुलेशन कते हेतै एहि गाँव? एहि गाँवमे लगभग, एहि गाँवके 3 पंचायत विभाजन कयल गेल छै, हाबेडी मध्य, हाबेडी उत्तरी, हाबेडी दक्षिणी, बुझलियै। तऽ हमसब हाबेडी मध्यमे पड़ै छै। एहि गामके 3टा भाग बनल छै, ई बहुत दूर तक छै फैलल, बुझलियै। पॉपुलेशन आब अन्दाज बुझि लियौ कते होइके चाही। लगभग तैयो एगो अन्दाजा हेतै ने, 8 10 हजार 12 हजार? कम से कम जे छै कि नहि से 12 हजार से कम नहि छै। अच्छा, 12 हजार, मतलब नमहर चौड़गर गाँव छै। जी, बहुत नमहर गाँव। जेना बाहर हमसब सुनै छियै जे हाबीडी छोट गाँव छै, छोट गाँव छै, ई प्रकार के सुनै छियै हमसब। नहि, हाबीडी बड़ पैघ छै, नमहर, बुझलियै। कहलहुँ ने 3 गो पंचायत विभाजित छै जी, हाबीडी उत्तरी, हाबीडी मध्य, हाबीडी दक्षिणी, बुझलियै, इएह छै। चलू, बहुत बहुत अहाँके धन्यवाद, हमरा सबके कीमती समय देलहुँ और सबटा जानकारी देलहुँ। फुर्सत छल अहाँके निकालते देलहुँ। आब अहाँसँ आग्रह करै छी, अहाँसँ आबू एक दिन आ फैल से बतियाब। बिल्कुल, हम एक दिन जरूर आयब। और ओहि दिन जे छै से चूँकि एखन तऽ दुर्गा पूजा चलै छै, ओहि दिन शान्ति से आयब, अपना सब बैस कऽ पूरा एहि पर मे जे छै से विस्तार से। जखन एहि मंदिर पर मे एलहुँ तऽ मंदिर पर मे हमरा सबके जे छै से नव नव बात हमरा सबके सामने आयल हन, और सामने एहि प्रकार के बात सब आयल हन। जे शायद हमसभ सुननहियो नहि रहियै आइ धरि। हालाँकि इएह कारण छै जे हमसभ ऐतिहासिक जतेक भी मन्दिर छै एहि दुर्गा पूजामे, एहि नवरात्रामे, ओहिठामका इतिहासके लऽ कऽ जे छै से उजागर करैत आबि रहल छी। हमर सबके प्रयास यऽ जे विभिन्न जगह परमे जाकऽ ओहिठमा जे भगवतीके मन्दिर छनि, की केना इतिहास छै, से सबटा चीज अहाँ सबके सोझा राखि रहल छी। लगातार जे छै लगातार हमसब विभिन्न जगह जाकऽ, चूँकि एहिसँ पहिने जे छै से नवादाके देखेलहुँ, ताहिसँ पहिने हालेमे एखन गनौनमे, आधारपुर गनौनमे जे भगवती छथिन गाछ तरवाली मैया, ओहिठामके महिमा देखेलहुँ। ताहिसँ पहिने माँ छिन्नमस्तिका लालपुर उजानसँ देखेने रही। ताहिसँ पहिने मकरन्दा माँ बानेश्वरीके। लगातार हमसब जे छै से नवरात्रा विभिन्न जगहसँ इतिहास जे छै से माँके इतिहास देखेबाक प्रयास कऽ रहल छी। आओर फेर काल्हि अहाँ सबके कोनो आन मन्दिरसँ ओहिठामका की केना इतिहास छै ताहि लऽ कऽ उपस्थित हैब। तऽ चाहब सब गोटेसँ जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ, चूँकि आध्यात्मिक ज्ञान एहिसँ अहाँके भेट रहल यऽ, ऐतिहासिक ज्ञान अहाँके भेट रहल यऽ। देखियौ, ई लगभग हर वीडियोमे हम कहै छी आओर एखनो कहै छी जे आइ काल्हिके जे जेनरेशन छै, जे हमरा अहाँके जेनरेशन छै, ताहिमे आदमी नव चीज सीखै परमे विशेष ध्यान दै छथिन, लेकिन हुनकर जे पुराना जे धरोहर सब छनि तकरा जे छै से बिसरि जा रहलखिन। आओर वएह कारण छै जे ओ धरोहर वला चीज सब आब विलुप्त भऽ रहल छै। ओ धरोहर वला चीज सब आब विलुप्त भऽ रहल छै। तऽ हमसब वएह चीजके, वएह इतिहासके अहाँ सबके बीच लऽ कऽ आबि रहल छी। तऽ अहाँ सबके हमर सबके ई प्रयास केहन लागि रहल यऽ, कमेंटमे अवश्य बतायब। बाँकी हावीडीह मैयाके लऽ कऽ अहाँके मोनमे कई प्रकारके आस्था यऽ, अहाँके मोनमे कई प्रकारके जिज्ञासा यऽ, अवश्य हमरा सबके कमेंटमे बतायब। आओर एकटा बात अहाँ सब गोटाके सेहो बता दी जे यदि अहूँ सबके गाममे, अहूँ सबके गामके अगल बगल अगर एहि प्रकारके कोनो ऐतिहासिक मन्दिर यऽ तऽ अहाँके स्क्रीन पर मे हमर नंबर देल हैत, ओहि नंबर पर एखने फोन करी। हमर सबके प्रयास रहत जे नवरात्रिएमे ओहि जगह पर मे आबि कऽ आओर वीडियो बना कऽ अहाँ सबके बीच साझा करी। आब जेबाक समय भऽ गेल छै, तऽ एकटा छोट छिन निवेदन करब, जे गोटा यूट्यूबके माध्यमसँ देख रहल छी से यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, आओर जे गोटा फेसबुक पेज पर मे देख रहल छी ओ फेसबुक पेजके फॉलो कऽ लिअ। एहिके संग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिंद।